दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम अपन सरकार में अपने सबके हार्दिक स्वागत करै छी। प्रत्येक श्रृंखला में विशेष व्यक्तित्वक संग हुनका संग संबंधित वा कही सांदर्भिक विषय पर बातचीत करबाक हमरा सबके लक्ष्य रहैया। आजुक दिन बातचीत करब प्रदेश नंबर 2 सरकार एहि देशे में चर्चा होब जोकर किछु कार्यक्रम सब लेने छै। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत साइकिल वितरण, तकर बाद छात्रा सबके लेल वा कही एहि प्रदेश नंबर के एहि प्रदेश नंबर 2 के बेटी सबके लेल निःशुल्क लोक सेवा तैयारी कक्षा संचालन के बात कही। आ एखन सबसे बेसी चर्चा में छै आत्मरक्षा तालीम जे बेटी सबके प्रदान कयल जा रहल छै प्रदेश नंबर 2 के 8 जिला में। विद्यालय में अध्ययनरत छात्रा सबके प्राथमिकता देल गेल छै आ प्रत्येक स्कूल में एखन पढ़ाई लिखाई के अलावा कराते के किछु स्टेप सब जे होइ छै जे आत्मरक्षा के लेल काज लगै छै ओहो सिखाओल जाइ छै। एकर उद्देश्य छै जे हमरा अहाँ सबके समाज में एखन बलात्कार के महिला हिंसा के घटना सब वृद्धि भऽ रहल छै, ओकरा केना नियंत्रण कयल जाय आ बेटी सब पर अचानक वा कही कोनो घड़ी जे आबयवला आपद विपद होइ छै, कोनो आक्रमण होइ छै, ओहिसँ तत्काल के लेल ओ सब केना सुरक्षित भऽ सकैए, ओकरा केना सामना कर सकैए। तऽ एकटा ओहि हिसाबसँ सेहो बेटी सबके तैयार करी से योजना छै प्रदेश सरकारके। ई आत्मरक्षा तालीम प्रदान कर रहल छै जन विकास स्रोत केंद्र जनकपुर धाम। 8 जिला में अपन प्रशिक्षक सबके एखन सक्रियता में प्रशिक्षक सब संबंधित कराते फील्ड के जतेक गुरु सब छथिन हुनका सबके 8 जिला में खटा कऽ एखन ई प्रशिक्षण के काज कयल जा रहल छै। आजुक हमरा सबक अतिथि छथि जन विकास स्रोत केंद्र जनकपुर धामक अध्यक्ष छथिन, नेपाल क्याकोसिन कान कराते संघ प्रदेश नंबर 2 के उपाध्यक्ष छथिन, तकर बाद ब्लैक बेल्ट थर्ड अन एवं प्रशिक्षक सेहो छथिन बैजनाथ यादव जी। हिनका संगे बातचीत करब। स्वागत इस कार्यक्रम में। धन्यवाद, नमस्कार। शुरुआत करै छी, अपने सबके 8 जिला के जिम्मेवारी भेटल छै जे बेटी सबके तैयार करियो आत्मरक्षा के लेल, है ना? जी जी। फिजिकल जे एकटा स्ट्रांग बनैयो अपने सब, जे कोनो घड़ी हुनका सब ऊपर आबयवला कोनो आक्रमण कही कतहुसँ कोनो अटैक भेलै तऽ तत्काल ओ जुझि सकैए, तत्काल अपने आपके सुरक्षित राखि सकैए। की की कर रहल छियै एहि प्रक्रियामे? देखो, ई सबसँ पहिले की छै, हम अहाँके ई बुझऽ पड़लै एकटा बहुत सान्दर्भिक कार्यक्रम छै जे किशोरीहरूलाई अध्ययनरत किशोरीहरूलाई आत्मरक्षा सम्बन्धी तालिम। एउटा हमरा सबके मूल नारा छै महिला हिंसा विरुद्ध हाम्रो संकल्प, खेलकुदमा महिला सहभागिता उत्तम विकल्प नारा छै। हमरा सब उद्देश्य छै छोरीले आफ्नो रक्षा आफै गर्न सक्ने क्षमतावान बनाउने उद्देश्य। एकर कार्यक्रम प्रदेश सरकार अभी लेला है, उनका धन्यवाद दै छी। अभी हमसब जिम्मेवारी लेने छियै। ये हम विगत बहुत साल पहले से एक अभियानी के रूप में हमसब छियै। आ विशेष रूप में जे वास्तव में आत्मरक्षा तालीम अहाँके सेल्फ डिफेंस ट्रेनिंग छै, ई क्रांति खेलकूदसँ जुड़ल अहाँके ओ तालीम छै। ताहिके लऽ कऽ हमरा सबके सहज रूपमे छै जे विगतमे हमसब करिते आ रहल छी। विभिन्न नगरपालिकामे अहाँके विभिन्न हमसब निःशुल्क रूपमे अपना क्रांति सङ्घ द्वारा किशोर किशोरी सबके अहाँके ट्रेनिंग दैत आ रहल छी। आ 2 नंबर प्रदेशमे खास कर अभियानी रूपमे हमसब छी एक खेलाड़ी एक घर एक खेलाड़ी उत्पादन करऽके हमरा सबके लक्ष्य छै। आ हर बेटी अहाँ कराटे खेलके माध्यमसँ अहाँके ओ आत्मरक्षा करऽके क्षमता बनतै। आ बिहानके दिनमे हमर बेटी हमर निर्धक रहतै जे बिहानके दिनमे हम अकेले जाइके साहस करतै, बिहान ओहन दुर्व्यवहारके ओहन हिंसात्मक करऽके अहाँके ओ क्षमता रखतै। ताहिके उद्देश्य लऽ कऽ हमसब कार्यक्रम जन विकास स्रोत केंद्र संस्थाके अभी हम अध्यक्ष छी। आ प्लस हम अहाँके क्याकोसिन कराते संघ के प्रदेश नंबर 2 के हम अध्यक्ष रहिते हुए ब्लैक बेल्ट थर्ड अन हम प्रशिक्षक के भूमिका सेहो निर्वाह कर रहल छी। हम एहिठाम जनकपुरवासी, जनकपुर 19 नंबर वार्डमे हमर घर छथि। आ हमर एकटा क्रांतिके एकटा क्लब छै 2 जगह हम धनुष जिलामे रखने छी, जे पिरारी चौकमे आ जनकपुर 19 नंबर वार्डमे हमर क्लब छथि। आ सैकड़ों के अहाँके युवाके हमसब दैनिक रूपसँ ट्रेनिंग करबै छियै। और प्रदेशमे अहाँके 8 जिलामे हमर ई अहाँके क्रांतिके संस्था छै। हरेक घर एक खिलाड़ी कहली ने अपने जी, ये अपने सबके जी कार्यक्रम अभियान है, ई आत्मरक्षा तालीम सब पूर्व के है कि एहि आत्मरक्षा तालिम में ई योजना पूर्व छै। हमर ई आत्मरक्षा के तालिम से ई प्रदेश सरकार एने आबि के लेला, हम उनका स्वागत करै छी कार्यक्रम के। एहिसँ पूर्व हम अभियान पूर्व अभियान से हमर जे कार्यक्रम अहाँके संचालित अवस्था छै। ई अहाँके 64 से छात्रा के हम ट्रेनिंग करायल छै। एहिसँ पहले भी हम अहाँके ई प्रदेश नंबर 2 के अंतर्गत में 10,000 से ज़्यादा किशोर किशोरी के हम सब ट्रेनिंग करा चुकल छियै। अहाँके सप्तरी से लेके अहाँके 12 पढ़ा तक लके जाइए हमरा सबके कोऑर्डिनेशन मिल अहाँ कंसर्न कऽ कऽ मेयरसँ कंसर्न कऽ कऽ अहाँके ई कार्यक्रम हमरा सबके देबऽके सुविधा दै छै आ हमसब ई कार्यक्रम चला रहल छियै। अपना सबके तराई मधेशमे खास कऽ कऽ मिथिला संस्कारमे बेटी सब कराते खेलते हाई हुई करते नहीं फिजिकल ओतेक हार्ड क्रियाकलाप करते से अवस्था नहीं रहे। आब जिनकर सबके बैकग्राउंड खिलाड़ी सबसे जुड़ल रहल वो सब आब ओना रसे रसे विस्तार भऽ रहल छै। तऽ ई गतिविधि जे अपने सब कराबऽ लगलियै तऽ अभिभावक सबके सपोर्ट कते भेट रहल है प्रत्येक जिलामे, जे वास्तवमे नहि तऽ होइ छै ने कतहु जे नहि नहि हमर बेटी सब नहि खेलतै, स्कूल जइहे पेड़ के चलि है, तेहन अवस्था सब छै कि नहीं? देखो हम पहले कि हम अभियान रूप में एलियै तो सबसे पहले हम कार्यक्रम रखिए खेलकूद संबंधी चेतना कार्यक्रम, तब रखली शारीरिक सुगठन संबंधी अभ्यास, तब रखली अहाँके खेलकूद क्षमता विकास कार्यक्रम, तब रखलिए स्थानीय युवाहरूमा खेलकूद तथा क्षमता विकास कार्यक्रम, तब रखलिए छात्राहरूलाई आत्मरक्षा तालिम। तो ई तालिम हम अहाँके विगत में दैते आ रहल छियै आ हम देख रहल छी जे 2 नंबर प्रदेश में अहाँके एहिसँ पहिले जे हम ट्रेनिंग में जाइ छलियै तऽ किशोरी नहीं हमर बेटी नहीं बेटो हम अहाँके ट्रेनिंग में नहीं अबै छै। एहिके महत्व बारे में जानकारी बुझनाइ बहुत जरूरी है हमरा सम्पूर्ण अहाँके स्थानीय में आ सम्पूर्ण अहाँके ई जरूरी चाही जे हमरा अहाँके मानव के एगो खेलकूद कते आवश्यकता है। अहाँके ओनाहितो हमसब एहि लए कहलियै जे महिला ओनाहितो खेलकूद में सब न्यून छै, हमरा सबके एकटा सेल्फ डिफेंस के जरिए हमर बेटी सब खेलकूद के ज्ञान तो ल रहल है, शारीरिक व्यायाम तो उ सीख रहल है। बिहान के दिन में ई अभी अध्ययनरत अवस्था में अगर वो ट्रेनिंग नहीं कऽ पते, बिहान के दिन में अहाँके +2 में अहाँके कैंपस में पढ़ते, बिहान शादी ब्याह भए छै तो उ सब खेलकूद के बारे में ज्ञान नहीं ल सकै छै। ताहिके लऽ कऽ अभी बहुत उपयुक्त समय में जे हमसब अभियान चलेने छी खास कऽ के विद्यालय में हम तो प्राय जे छै मेयर साहब सबसँ हम सब सलाह करै छियै जे बजटेमे अहाँ रखियौ, योजनामे रखियौ जे ई किशोर किशोरी सबके ई खेलकूद कार्यक्रम करी कहिके। कतेक सफलता भऽ रहल है एखन 15 दिन के हमरा बुझाय लगभग अंतिम दिस हेबै अपने सब आप? जी अभी जेहन समय में ई कार्यक्रम जे लेलकै मतलब डिसीजन भेलै कार्यक्रम करऽके, हम तऽ सबसँ पहिले डिसीजनकर्ताके हम बहुत अहाँके एकटा स्वागत करै छै आ खेलकूद क्षेत्रसँ हुनका हमसब सलाम करै छै कि वास्तवमे कतनो कोनो टीका टिप्पणी होइ अपन जगह पर है, हरेक कतनो नीक कार्य काम करियौ तऽ टीका टिप्पणी होइ छै, लेकिन एगो चीज करा नहि बुझै छियै जे अभी लेलकै प्रदेश सरकार ने, ओहिसँ पहिलू हमसब कार्यक्रम करिते आ रहल छी नि, बिहानो हमरा टीका टिप्पणी करऽ चाही ने। आइ प्रदेश सरकार जे से देलकैए तऽ सक्षमके आधार पर देलकैए, उ अहाँके अपन कार्य क्षमता आधार पर देलकैए जे हमसब एहि कार्यक्रम हम ही नहीं इस संस्था के द्वारा हमसब कार्यक्रम करै छलियै आ हमरा सब पर्याप्त प्रशिक्षक छै, पर्याप्त ब्लैक बेल्ट टीचर है। ब्लैक बेल्ट मीन्स नहीं भेलै ओ सेल्फ डिफेंस कोच भऽ गेलै, सेल्फ डिफेंस कोच छुट्टी होइ छै जे हमरा सब अहाँके बुझऽ पड़तै। हम प्रत्येक अपनेके मीडियो साथ सब ई कहऽ चाहै छी जे ब्लैक बेल्ट भेलासँ सेल्फ डिफेंस कोच अहाँ सब नहि दऽ सकै छी। सेल्फ डिफेंस कोच अहाँके अलग होइ छै, अलग ट्रेनिंग होइ छै जे ताहिके जरिए अहाँके ई बेटी सबके केना कऽ किछु लऽ करतै, केना कऽ अहाँके ओ पकड़तै, तऽ कोन हम कोन लऽ कऽ छोड़ेबै, कोन टेक्निकसँ अहाँके ओकरा डिफीट करबै, ओ टेक्निक सब छै। हमरा एते चीज गर्व लगैए जे काल्हिके दिनमे हमरा 5 गो 10 टा अहाँके किशोरी मिलै छलै विद्यालयमे, जे अभी अहाँके 100 आदमीके एगो विद्यालय पर 100 आदमीके हमसब छलियै टारगेट कयने, 100 150 200 तक पुगि रहल है। क्लास छुटिए छियै कि केना जनरली सबके? जनरली प्रत्येक विद्यालय में छोटा छोटे यहाँ के ट्रेनिंग छै। विद्यालय में जतेक लड़की छै सबके? नहीं, पहले हम सब टारगेट केने 8 9 10 के आ +2 तक रहे तो 11 12 मिला के 100 आदमी छोड़ के ट्रेन कराई। लेकिन ओहिठाम के माहौल की भेलै उत्साहित किशोरी सबके, हामीले पनि सिक्छौँ, प्रदेश सरकारले आएको हामीले कार्यक्रम हामी सिक्छौँ भनेर आ पहिले चेतना कार्यक्रम हमसब करै छलियै। प्राय लोक अभी जे घटना घटि रहलै से प्रत्येक अहाँके किशोरी सब अहाँके स्टडी कऽ रहल छै, सचेत भऽ गेलै कि हामीले अब यो ट्रेनिङ गर्नुपर्छ। पहिले अहाँके किशोरी सब उहाँ सब कहै छलै जे सर हामीले त गार्जियनले मान्दैन, मान्छेले चाहिँ मजाक उडाउँछ, यो चाहिँ यो खेल खेल्छ भनेर, यो कराटे सिक्छ भनेर। कराटे खेलके अहाँके लोक की करै छै अपने हम समाजमे अलग भ्यू दै छै। ई अति उपयुक्त कराटे के ला खेले है, है ना? बेटी के बेटो के नहीं खेलै छै। अहाँके हम जे ट्रेनिंग करै छी राष्ट्र अंतर्राष्ट्रीय लेवल के हमर चेला सब ब्लैक बेल्ट छथि जे एहि प्रदेश नंबर 2 के गर्व बढ़ा कऽ शान बढ़ेने छै कि बैक टू बैक 4 साल से लगातार हम अहाँके हमर टीम अहाँके टीम चैंपियन भऽ रहल छै। ओ फुल कॉन्टैक्ट कराटे में ई not easy, हमसब शून्य अवस्था छलै। आइ के दिन में अहाँके टीम चैंपियन भऽ कऽ हमसब अबै छियै, लेकिन तैयो निःशुल्क रूपमे हमसब प्रशिक्षण दैत आ रहल छियै। प्रत्येक हम ही अकेले नहीं, जते प्राय हमर सब कोच छै अहाँके निःशुल्क प्रशिक्षण दऽ रहल छियै। प्राय ट्रेनिंग में निमन जगह टूर्नामेंट खेलाइ छै तऽ हमसब अपना भरसँ उनका खिलाड़ी सबके डाइटो कुछ के कुछ जैसे हमसब सुविधा दे जाइ छी, अते दूगो अंडा खाला, कहे जैसे मछली खाला, है ना, ओते तक जते हमार क्षमता रहतै ओते तक हमसब पढ़ि जाइ छी। हमरा खुशी की लागि रहल है आ हमरा सबके एकटा गर्व लागल जे हम सोचने छलियै ताहिसँ बेसी हमसब करऽ पैलियै, जे 100टा विदा किशोरी के करऽ पाइ जे अभी 64 जे संख्यामे करी हमरा मोटा मोटी लागि रहल 10,000 संख्यामे कऽ रहल छै। हमरा पूछब तऽ अपनेके बता देब कोन कोन विद्यालयमे आ कई बजे ट्रेनिंग होइ छै आ कते सहभागिता होइ छै। हम तऽ अपने मीडिया साथी सबके आग्रह करै छी जे अइयौ अपने सब आ देखियौ ने जे कोइ कोइ ट्रेनिंग होइ छै, कथी कथी हमसब खदा खिबै छी, डाइट केना केना खिबै छी ओकरा सबके जे बिहानो दिनमे ओ कऽ सकै। आब तऽ हमरा सबके एगो प्रदेश सरकारसँ हम इहो अनुरोध करबै जे अपने देलियै जे चेतना जगाउ आत्म तालीम दियौ, ओ 15 दिन के टारगेट के लिए 100 गो छात्रा के लिए, आब 100 गो नहीं सम्पूर्ण प्रदेश नंबर 2 के बेटी चाहे हम ई तालीम प्राप्त ली, तालीम ली आ ई जते आदमी चाहे 15 दिन नहीं हमरा अहाँके रेगुलर ई ट्रेनिंग करा दिए कहि कऽ, तऽ हमसब जते सकबै जे जे अहाँके सक्षम भेल यऽ हमसब एगो इहो एकटा प्रतिबद्धता के लिए जे 15 दिन नहीं कंटिन्यू हमसब कऽ दी। बिहान प्रदेश सरकार के हमर ये देने है यहाँ के संस्था से ना, हमरा एनजीओ, हम एनजीओ बिहान के अध्यक्ष छी, बिहान कोई बनते ऐसे पहले कोई अध्यक्ष रहे, आइ हम खिलाड़ी प्रशिक्षक तो सब लिख छी ने, लेकिन हम बिहान के दिन में हमर कराते संघ हम प्रदेश नंबर 2 के हैसियत से हम कहलिए अध्यक्ष हैसियत से सम्पूर्ण प्रशिक्षक के जे हम सब की करबै, प्रदेश सरकार तऽ देलकै यऽ, आब हम कराते अपन अपन प्रशिक्षक अपनो भरसँ एहि चीजमे कनिका सहयोग कऽ दिअ पड़लै जे बिहान हमसब ट्रेनिंग करबै निःशुल्क रूपमे। आ बिहान प्रदेश सरकार एहिपर आओर विचार करता जे बिहानके प्रशिक्षक भी बेरोजगार प्रशिक्षक छबै। हमरा फायदा की भेलै एहिमे, एक बेरोजगार प्रशिक्षक सब हमर अहाँके एउटा रोजगार के भेटलै ओकरा से ऑटोमेटिक प्रशिक्षक हमर अटले रहे अहाँके उत्साहित। यो पहिलो चोटि है हम अहाँके हम नोट कलू अपने, पहले बार है जे अते प्रशिक्षक पहलो बार जे है प्रदेश नंबर 2 के मधेश समुदाय के खिलाड़ी के अवसर मिलले है और मधेश समुदाय के बेटी आज पहलो है इतिहास में जे आई खेलकूद के ग्राउंड में खड़ा है। यो मधेसी मात्र है न, यो नेपाल के एउटा नमूना रूप में छी कार्यक्रम। हमरा अहाँके सब जगह फोन करै छी, प्रत्येक जिला से अहाँके बधाई दिए जे यस्तो कार्यक्रम तपाईँ ल्याएर आज पुरै नेपालभरिमा जगाइदिनु भयो कि वास्तवमा छोरीलाई चाहिँ यो ट्रेनिङ दिनुपर्छ। अन्य सरकारसँ आग्रह करै छै अलग प्रदेश ई कार्यक्रम प्रदेश नंबर 2 के बिहान दोसर प्रदेश अहाँके एकरा देखसँ ओ कॉपी करतै आ ओ अहाँके करतै। लगभग 2 हप्ता से अपने सब ट्रेनिंग दऽ रहल छी जी, सहभागिता उल्लेख्य रहलै, उत्साहजनक छै, एहिमे कोनो दू मत नहि, वीडियो फोटो सब चीज कहि रहल छै जी, लेकिन आउटपुट 15 दिन में जे अपने सबके गोल है, टारगेट है जी जी, उ पूरा करते कि नहीं? यदि पूरा कर रहल छै तऽ कते उपलब्धि एखन तक देखलियै? देखल जाओ की छै न, हमर मंत्रालयसँ सेहो अहाँके 1 2 3 4 जगह गेल, आइठाम गेल छलाह। 15 दिन में अते एक्टिव ओ पंप चला सकै छै, किक चला सकै छै, कुछ ब्लॉक कऽ सकै छै, लॉक छोड़ा सकै छै। हमरा अते खुश लागल कि हमरा अहाँके मधेशके बेटी सब सक्षम है, हम अहाँ अगाडि बढ़ियौ ओकरा, एहि माटि पानिमे ताकत है, एहि स्किनमे ताकत है जे ओ अपना आपके सक्षम भऽ सकै है। तऽ जेना हम देखलियै विभिन्न ठाउँ पर कहीं सब जगह ओ नहि भऽ सकै छै, लेकिन बेसी जगह पर देखलियै एकदम सक्षम है, बुझाइ जेना 6 महीना 7 महीना खेलै छै तेना पंच चलबै छै, एकदम हुक चलबै छै, किक चलबै छै, है ना। हमरा सब एकदम लगे ट्रेनिंग। हम तऽ प्रदेश नंबर 2 सभी स्कूल में एक राउंड घूमऽ पड़ल डेली, तऽ हमसब नहीं भए सकै छी, लेकिन जइए भए हम अपनो तरफसँ हम अंतर्राष्ट्रीय लेवल से मान्यता प्राप्त है सेल्फ डिफेंस कोच के रूप में, लेकिन हम तैयो जाइए सकै छी तैयो हम नज़दीक पड़ैए। अभी भरखरम कन्या स्कूल से ट्रेन करा के लिए सरस्वती में चाली चलि जाए तऽ टाइम नहीं मिला, पुनः मॉर्निंग टाइम में जे जे टाइम मिलिए जाइ छी, कनिको खान आधा घंटा हम ओहि टाइम कऽ दै छी। आ हमर जे कोच छै सब सर्टिफाइड कोच छै, सब अहाँके राष्ट्र अंतर्राष्ट्रीय लेवल में एकटा मेडलिस्ट कोच छै। प्रत्येक प्रदेश नंबर 2 के 8 जिला के प्रत्येक जिला से 8-8 स्कूल अपने सब छनौट केने छी जी। छनौट करे के आधार की? गाँव घर जे एकदमै ग्रामीण क्षेत्र छै ओ तऽ अपने सब नहीं पुगल छी से आरोप छै अपने सब पर। देखल जाओ ग्रामीण क्षेत्र में हम सब प्राय ई आइ लेल के कार्यक्रम हमसब तऽ विभिन्न विकट क्षेत्र में हम सब कार्यक्रम कऽ चुकल छियै। अपने हमर प्रोफाइल उठाओ, हम तऽ आदमी कोई सब बात भऽ जाओ जे कोई कोई हमसब खेलकूद के लिए खेलकूद बारे में जानकारिए नहीं, ज्ञाने नहीं, आ जीरो लेवल से हमसब हीरो लेवल में रहल छी एहनो क्षेत्र से। 8 गो जिला अला हम सब की है कि ग्राउंड में सर्वे कऽ कोई प्रॉब्लम नहीं बनबै छी। हमसब एहि क्षेत्र के अपने हम विज्ञ रूप में छियै, ताहिके लऽ कऽ हम बैठक हमसब 8 गो जिला कैलकुलेशन के लिए 8 से 1 क्षेत्र में अते टाइमिंग में आधार तऽ किछु बनेबै ने जे विद्यार्थी के चाप, तकर बाद कोन हिसाब से आधार बनेली जे एहि स्कूल के सिलेक्ट कयल जाय? कियाकि दोसर स्कूल के विद्यार्थी सब जे सब देखे हेथिन एखन फेसबुक में अन्य माध्यम से हम सब किया छूटल छी, हमर सब किया छूटलै, फोन अबै छै। अभी बहुत मान्य जी से हमरा फोन एलै जे हम एहि स्कूल कान कऽ देल ह, बहुत जगह से विद्यार्थी अबै छै जे चिन्ह जानै छै हमरा सबके, हमरा सब एहि स्कूल में कान कऽ देलियै, कहते टीचर सब फोन करै छै। ठीक एक बार सम्भव तऽ नहि छै सब स्कूल अहाँके पालो पालो होतै। हम कि 8 गो के लिए 8 से के लिए बिहान अहाँके 2000 करबै, मतलब टारगेट धीरे धीरे हेतै, एके बार सम्भव नहीं छै। अहाँके टारगेट एकर बजटिंग करियौ, अहाँके प्रशिक्षकके परिचालन करियौ, एके बार हम अहाँ बहुते कऽ लेबै आ परफेक्ट ओ कऽ नहि सकबै तऽ ओहो नहि हेतै। तऽ हम ओहि ढङ्गसँ एहिसँ पहिलु करै छलियै हम, तऽ हमरा सबके एकटा टारगेट अनुभव छलैए जे एतेक करबै तऽ पैकेज बनबै तऽ हेतै। 15 दिनमे तऽ परफेक्ट तऽ नहिए हेतै, लेकिन जे अपन डिफेंस करऽके जे हिम्मत है, क्षमता है, ओ प्राप्त कऽ चुकल छी। बिफोर क्लास करै छी कि क्लास के बाद करै छी? कहीं बिफोर क्लासो होइ छै, बहुत जगह है जे हमसब ई के लिए आ हमरा सबके निर्देशनो रहे मिलल प्रदेश सरकारसँ जे कहीं पढ़ाइमे डिस्टर्ब नहि होइ। आ हमसब पहिलु ओहि ढङ्गसँ करल छी जे पढ़ाइमे डिस्टर्ब नहि भऽ कऽ ई ट्रेनिंग करी। तऽ जेना बिफोर क्लासो ट्रेनिंग करै छियै आ बेसी कऽ बेरियाके टाइममे जे टाइम मिला कऽ 4 बजे से बादमे 4 बजे क्लास खत्म भेल कि क्लास के बाद? क्लास के बाद घर से अबै छथिन कि जाय बेरमे? नहि, घर से अबै छथि, प्राय घर से अबै छथिन एते सहभागिता। जी जी जी, घर से अबै छथि ट्रेनिंग करऽ के लेल। आ ई नहि छै जे बिहान संख्या अते भेलै, दिन पर दिन बढ़िते जा रहल छै। जेना आइ भेलै 110 टा तऽ बिहान होतै 120 टा। तऽ हमसब की चीज ई नहि जे बिहान ऑनलाइन ऑनलाइन हाजिर बना दियौ और हमसब हाजिर काटि दै छियै। अपने देखल जातै कई काल हमसब जे आइ नहि आयल ओकरा हाजिर काटि देलियै, संख्या ई पुगावला नहीं। हमसब जैसे आइ प्रदेश सरकार लेलकै तऽ हमसब जे कऽ कऽ आ कागजी काम कऽ ओहन हमसब डुप्लीकेट काम करऽ नहि छै। विशुद्ध खिलाड़ी है हमर संस्था छै, सब खेलकूदके पूरे विशुद्ध खिलाड़ी सब छै, गुरु सब मिलके हम संस्था खोलने छी। हम आइ अध्यक्ष छी, बिहान कोइ अध्यक्ष बनतै। हम ई चाहबै हमरा कार्यकालमे ई संस्था मार्फत भेल यऽ एगो नमूना रूपमे काम भऽ जाय ई प्रदेशमे। आ हम ओनाहिते अभियानमे छियै एहि क्रांति प्रशिक्षकके नातासँ निःशुल्क रूपमे एकरा प्रशिक्षण देबऽके। आ हमरा जब गर्व इहो होइ रहैए जे हमर खिलाड़ी एकटा इतिहास लिख कऽ अबै है, गोल्ड मेडल लऽ कऽ अबै है, तब हमरा गर्व होइ रहैए कि हमरा गुरुदक्षिणा मिलल। जब हमर प्रदेशके अहाँके अभी 64 से बेटी अहाँके हमर प्रशिक्षण लऽ लेतै ताहिके बाद हम गर्व लेबै जे हम सफल छी। अपने संगे के वार्तालाप जारी रहते। दर्शकवृन्द, कार्यक्रम अपन सरोकार में छी। आजुक हमरा सबक अतिथि छथि जन विकास स्रोत केंद्र जनकपुर धामक अध्यक्ष छथिन, तहिना नेपाल क्याकोसिन कान कराते संघ प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष छथिन आ ब्लैक बेल्ट थर्ड ऑन एवं प्रशिक्षक सेहो छथिन बैजनाथ यादव जी। हिनकर जिम्मा छै जे प्रदेश के 8 जिला के 8-8 टा विद्यालय यानी कि 64 टा विद्यालय के 8, 9, 10, 11, 12 वा कही वही विद्यालय में अध्ययनरत छात्रा सबके आत्मरक्षा के तालीम प्रदान करके काज कर रहल छथिन। एहि संदर्भ में बातचीत जारी रहतै। एखन के लेल कार्यक्रम में एकटा छोट व्यावसायिक विश्राम दिस चलब। दर्शकवृन्द पुनः स्वागत अछि कार्यक्रम अपन सरोकार में। आजुक हमरा सभक अतिथि छथि बैजनाथ यादव, जन विकास स्रोत केंद्र जनकपुर धाम के अध्यक्ष छथिन। जन विकास स्रोत केंद्र एखन आत्मरक्षा के तालीम प्रदेशे भरि के बेटी सबके प्रदान कर रहल अछि, वा कही 8टा जिला के 8-8टा स्कूल सब में कुल 64टा स्कूल में मावि में एखन ई आत्मरक्षा तालीम प्रदान कयल जा रहल छै। सामाजिक विकास मंत्रालय प्रदेश नंबर 2 के सहयोग से एहिमे। बैजनाथ जी, आप बात शुरू करब जे किछुए होय प्रदेश सरकार बजट विनियोजन कऽ कऽ खेलकूद के लेल तहुमे महिला लक्षित बेटी के लक्षित कऽ कऽ कार्यक्रम लै छै। बजट की छै आ एकरा केना मैनेज कर रहल छै अपने सब? देखल जाओ 8 जिलामे हमरा सब पूछने रही कथी छै बजट है ना, तो कहने छला जे 1 करोड़ के प्रोजेक्ट छै 8 जिलामे करल छै। हमसब संस्था 8 जिलामे काज कर रहल छै। हमर संस्था 8 जिलामे एकर शाखा छै, जिला प्रशासन कार्यालय से स्वीकृति छै संस्थाके। तो हमसब एनजीओ में सब की होइ छै अहाँके जे बिडिंग हिसाबसँ कम बेस करै छै, तो हरेक जिलामे हरेक रंगके बजट छै है। तो टोटल 90 लाख के अनुमानमे हरारीमे बजट छै। तो प्रत्येक जिलामे अहाँके छै, तो जेना हमसब किशोरी सबके ट्रेनिंग करबै छी तऽ ओहिमे जेना प्रशिक्षकके मेन फोकस छै अहाँके मेन प्रशिक्षकके आ किशोरी सब अहाँके इच्छुक नहि होइ छै, जागरूकता नहि छै, तऽ केना जागरूकता बढ़तै? तो सब खाजा व्यवस्था, खाजा व्यवस्था के लिए दिनहु रूपमे 100 आदमी के छै तऽ 100 150 आदमी अहाँके जे आदमी पड़ै सबके खाजा व्यवस्था प्लस स्टेशनरी। प्रैक्टिस कतेक ड्यूरेशन के छै, कतेक घंटा के? 1 घंटा के छै। तऽ हमसब कुछ अभी एहिके बारेमे एखनका ब्रीफिंग करै छियै, ई कैला है, ई ट्रेनिंग के उद्देश्य की छै, अहाँके फायदा की है, ओहो बारेमे हमसब करैत अहाँके ई 1 से 1.5 घंटाके अहाँके ट्रेनिंग जाइ छै। किशोरी सब नया फर्स्ट ट्रेनिंगमे बेसी अहाँके हार्ड ट्रेनिंग नहि करेबै, ओ अहाँके तुरते अहाँके टायर्ड फील करतै, बिहानसँ ओ नहि एतै। तऽ एगो साइकोलॉजी हिसाबसँ ओकरा सबके हमसब प्रशिक्षण दै छी। पहिले हमसब जे परिचालन केने छी प्रशिक्षक सबके, तऽ एहिसँ पहिले हम कहला जे हमसब अभियानेमे छी, हमर कोच सब ट्रेन छै कि किशोरी सबके ट्रेनिंग केना करायल जाय, वर्तमान खिलाड़ी सबके ट्रेनिंग केना करायल जाय, ओ फरक छै। आब ई नहि छै जे खिलाड़ियो सबके ओहने हम ट्रेन करबै छियै आ भरकर अहाँके किशोरी सबके ओहने ट्रेन करबै, ओ फरक छै। ओहि ढंग ट्रेन करबै तऽ ओ बिहानसँ नहि एतै। फेर टाइम पर से हमसब खाजा खुअबै आफ्टर ट्रेनिंग डेली, ओकरा खाजा खुअबै। ओकरा सबके हमसब इहो देली प्रशिक्षण दे केहन टाइममे की खाइ पड़लै, केहन टाइममे पढ़ऽ पड़लै, केहन टाइममे सुतऽ पड़लै, केहन टाइममे पानि पियऽ पड़लै, है ना, ई अनुशासनमे केहन रहऽ पड़लै। सबसँ पहिले हम सिखलियै डिसिप्लिन। हमर छात्रा सब डिसिप्लिन भऽ गेलै, केहन बोली भाषा अहाँके बोलऽ पड़लै, केहन अहाँके एक पोलाइट भाषा अपनामे जैसे घर परिवारमे रहऽ पड़लै, ओहो ढङ्गसँ हमसब अहाँके एकटा प्रशिक्षण क्रममे हमसब लाबि रहल छी। जे बिहानके दिनमे ई नहि छै जे बिहान कराटे एली 2 हाथ मारके एना सिखा दियौ भऽ गेलै, एहिमे बहुत चीज छै। हम कराटे मिन्स भनेको एउटा खाली हात खुट्टाले युद्ध गर्ने कला हो। यदि बुझ्नु कराते एउटा खेल हो, कराते एउटा खेल है आ खाली हाथ खुट्टा से युद्ध करऽवला एगो कला छै। बिहान विभिन्न खेलमे देखबै अहाँ कोनो न कोनो वस्तु लऽ कऽ अहाँ खेलल जाइ छै, एहि खेलमे अहाँ कोनो वस्तु प्रयोग नहि कऽ सकै छी। अहाँ खाली हाथ खुट्टासँ अहाँके युद्ध करू आ ओहि युद्धमे अहाँके ओहो युगमे भेल छै जे खाली हाथ खुट्टासँ युद्ध करऽके अहाँके अन्तिम फेज रहै छै। तऽ ओहि अन्तिम फेजके रूपमे अहाँके बनायल छै कराटे मार्शल आर्ट। आ मार्शल आर्ट रूपमे हमसब एहि जे खेलसँ जुड़ल छी, हमरा सब ओनाहिते पावरफुल खेल छै आ हर स्टेप पर एउटा सेल्फ डिफेंसके एउटा गुण राखल छै। 64टा स्कूल 90 लाख रुपैआ पर स्कूल जोड़बै तऽ 1.25 लाख पड़ै छै। 15 दिन कमतीमे 100, 125, 150 छात्रा सबके अपने सब ट्रेनिंग दै छियै, नास्ता खियाबै छियै, केना मैनेज करै छी? तऽ डिफिकल्ट भऽ रहल छै, डिफिकल्ट भऽ रहल छै। हम उहे ने पहिले कहलियै जे अपने सबसँ आग्रह है जे किनका हमरा सब ग्राउंडो पर आबि के देखती केना है। बहुते तऽ चर्चा भेलैए, जे करै छी उहे जानै छी जे केना छै। मतलब आइ शुरुआत करबै तऽ काल्हि जस भेटतै जी। हमसब खेलकूदमे हमसब दूगो पैसा कमाइ ला नहि, दूगो धन कमाइके भ्यूसँ हमसब खेलकूदमे नहि लागल छी। एकटा हम देशके प्रतिष्ठा, देशके झंडा मुकाबके अवसर मिले, हम स्वस्थ रही, हम खेलकूद एकटा सम्मान और स्वाभिमानी एगो नागरिक भऽ के रही, ताहिके उद्देश्यसँ हमसब खेलकूदमे लागल छी। बिहान फेर ई संस्था NGO छै और हम आइ अध्यक्ष छी, बिहान हम नहि छी, हम खिलाड़ी और गुरु हम सब दिन छी। बिहान हमर उहे खिलाड़ी सब कहते ई गुरु तो फोकटिया है, बिहान NGO में हमरा काम लेलकै आ सब ढुआ भसाड़ी कर गेलै हैं। तो ओहन बदलामी से हमसब नहीं कपड़ा वाला छी। कैला आइ के दिन है प्रदेश सरकार उगल ओहि समय गुजरा पेड़ वही सब पेड़ चलिए से बात नहीं। हमसब मेहनत कऽ कऽ आ सब दिन हमसब कर्म पर विश्वास करै छी। हम पहलू अहाँके कर्म कर चुकल छी। हम अपने पूरन जी बहुत हमर बैकग्राउंड अपने है जे हम बड़का ऑफिसर सब अपने आयल छी आ अभी हम अहाँके एकटा सोशल वर्कमे लागल छी और स्पोर्ट्समे नेपालमे केना कऽ हमार मधेश समुदायमे खेलकूदके विकास केना हेतै। तऽ जेना अपने कहलियै ने जे केना मैनेज करी हेबै, अहाँके एगो विद्यार्थी पर 50 रुपया खर्चाके व्यवस्था, ओ अहाँके संख्या बढ़ि जाइ छै, 150 100 125 भए जाइ छै, गाढ़ो भऽ रहल छै। आखिर ओहि ढङ्ग खड़ा दिअ पड़लै। बिहान 100 टाके खड़ा देबै, 20 टा बेसी खड़ा चलि छात्रा तऽ ओकरा नहि देबै सेहो नहि। हमर उद्देश्य की छै, बेसीसँ बेसी सहभागी केना हेतै, बेसीसँ बेसी हमारे प्रदेशके बेटी ई तालीम प्राप्त केना कऽ पौतै, तऽ ओहिके लऽ कऽ हमसब ओहिमे मैनेज कऽ रहल छियै। आ हम देख रहल छी जे एकदम सक्षम रूपमे आ सक्सेस छै। हमराके मंत्रालयसँ अनुगमन गेल छै, छड़के अचानक अबै छै, चेक करै छै ई वास्तवमे ट्रेनिंग गरी कि करी है कि गफारी गप मारे का काम चलेबै कि ओहो है। आ हम खुशी लगी बातके जे एहने चेकिंग होइ। प्रत्येक विकासमे मधेशके विकास होतै तऽ छड़के होना जरूरी है, बिहान अनुगमन होना जरूरी है। अहाँके मीडिया साथी सब ठक अपनो स्पॉट पर जाकऽ चेक करऽ के छै वास्तवमे काम होइ छै कि नहि होइ छै। ई बड़का बड़का गप मारबै आ काम नहि देखेबै तऽ बिहान अपने सामने आयल छी ने तऽ हमर ई मुँह नहि रहतै बिहान जे अहाँ गप मारलियै काम कहाँके दिए। हँ, 100% नहि भऽ सकै है, हम जेहन हम चाहबै ओहन जगह नहि हेतै, हमर प्रयास रहतै। बिहान हमर 95% बिहान हम 100% लऽ जेबै ने, लेकिन हमर प्रयास तऽ होइ। पहले ही से हमर मन में खोट होती जब पहले हम पेपर में काम करी आ काम चलाओ NGO जी का। हम NGO साथी से पूछना चाहे छियै केना का हम हिम्मत के लिए आत्मरक्षा का तालीम करे, ब्लैक बेल्ट सर्टिफिकेट करा के अहाँ काम कर लेबै। हमरा पास एते अहाँके कार्य क्षमता है प्रदेश में से हमरा एते दिक्कत भऽ रहल है जे अभी के सिचुएशन लास्ट आर्थिक वर्ष के लास्ट में एते केलक है। मतलब अहू कार्यक्रम के लेल बहुते NGO सब लागल छलै, लागल छै। तऽ हम अपन अपन उपजा सब छै, हम सबके एकटा आग्रह करऽ चाहबै जे बहुते NGO सँ सम्बन्धित फील्ड के सम्बन्धित फील्ड छै। बिहान बहुत जे हमर बहुत पुरान संस्था छै। राष्ट्रपति चूड़े कार्यक्रम में 28 जिला में 1 नंबर में आयल संस्था छै, सक्सेस कार्यक्रम छै भेल ई संस्था छै। 2 आर्थिक वर्ष के अहाँके कार्यक्रम चलि रहा है एहि दरभंगा जिलाके। रहि गेलै कि हम एहि क्षेत्रमे लागल छी ताहि लऽ कऽ संस्था थ्रू कोनो काज करै छी, अहाँके चाही ने मैन पावर, ताहिके लऽ कऽ हम छियै। दोसर बात की छै, बहुते संस्थामे भरने छलैए, कते संख्यामे छै, सुनै छी 80 टा 81 टा संस्था छलै भरने। हमहूँ पेपर पत्रिकामे पढ़ली हमहूँ है ना, कह कथी कथी चीज लिखने पेपर पत्रिकामे। आब ओ तऽ अपन जगह पर है, केना के लिखिए की केलिए अब ओहिमे हमर सम्बन्धित चीज नहि छथि। लेकिन हम ई कहऽ चाहै छी कि मीडिया साथी सब अहाँ सब हमरा नहि चिन्है छलियै, ई एते मीडियामे अहीं सब हमरा सब के बारेमे लिखै छलियै जे एकटा बैजनाथ यादव जे कराते संघके प्रशिक्षक छथि, ई प्रशिक्षक अत्यन्त सही काज कऽ रहल छै है ना, प्रशंसा करै छलियै। लेकिन आइ जे संस्थाके हम एगो अध्यक्ष छलियै, केला एगो NGO के अध्यक्ष ताहिके लागि ने, एगो NGO के अध्यक्ष ताहिके लागि ने। लेकिन ई नहि बुझलियै जे सम्बन्धित ओहि संघके अध्यक्ष ओहि संस्थाके अध्यक्ष छै ओकरा पास क्षमता की छै, कते लोग कार्यक्रम करा सकै छै, कऽ सकै छै, ओ चीज देखऽके है। तऽ जब देख रहल छियै तऽ सबके सहयोग करू ने। हम नहि करै छी हमर टाइम पर अहाँ कहू नहि अहाँ गलती करै छियै, अहाँ रोकऽ पड़लै, कहऽ पड़लै, तब ने हम कहू जे ई जरूरी नहि जे हम ही करबै सब चीज। कहू हमरा से मिस्टेक भऽ रहलै, रोकू, अहाँ एहि चलबै ठीक रहतै। ओकरा हम बहुत धन्यवाद दै छी कि हम टाइम पाबि कऽ हम मौका दै। हम अपनेके नहि कहि दी जी जे दिन अहाँके आफ्टर जे लास्ट टाइम रहै ओहिके 11 बजे सबके संस्था बोलन रहै, तऽ लेटरसँ हम पुगलियै ओहिठाम। तऽ हम कहलियै हमरा दोसर जगह काम रहै, हमरा ओहिसँ पहिलुक कार्यक्रम चलि रहल और नौकरा सबमे, तऽ वएह आबऽमे लेट हमरा भऽ गेल, लेकिन तभी टाइमपर ओ खुलऽ गेली, भीतर गेली तऽ हमरा एगो आश्चर्य लागल। आत्मरक्षाके तालिमके लागि ब्यूटल पार्लरके संस्था, इलेक्ट्रॉनिक के अहाँके कॉन्स्टेंसी, अपने के कंप्यूटर इंस्टीट्यूट वगैरह वगैरह चीज सब, अहाँके कंस्ट्रक्शन कंपनी, कॉन्स्टेंसी कहाँ कहाँ के लोग सब में भरने संस्था बहुत है। तो हम ई बुझ जाने लोग अर्थे नहीं बुझल ई कथी करऽ के छै। हमरा बिहान अस्पताल में हमरा बीमारी चेक करे के है आ इंजीनियर के पठा देबै जाओ अहाँ बीमारी चेक कऽ के आउ, तो इंजीनियर साहब कथी करतै? बिहान हमारा रोड बनि रहल छै जगह जगह से आ हम कभी एस्टिमेट कऽ के आउ हमारा डॉक्टर साहब के, तऽ कह पते आइ हम खेलकूदसँ जुड़ल छियै आ बिहान जे से मतलब अन्य खिलाड़ीके भनौँ न चाहे अन्य सम्बन्धित आदमीके पठा देबै तऽ अल्पत्र नहि पढ़बै। हमरा ई बुझऽ पड़लै, धैर्य राखऽ पड़लै, धैर्य राखऽ पड़लै। हमसब बहुत बहुत बड़ा बड़ा कार्यक्रममे भरै छियै, हमरा सबके कार्यक्रम नहि पड़ै छै, पढ़बो करलैए तऽ हमसब ओते नहि गेलियै। हम कहलियै हम असक्षम भेली, हम सर्टिफाइड नहि भेली तऽ कार्यक्रम नहि पड़लै। हम अय छी, हम अय धन्यवाद दै छियै। हम ओहिठाम ओपन देखली होइत तऽ हमहूँ पढ़ल लिखल आदमी छी, हमहूँ देखै छी ने कथी छी की का बिहान एते दिनसँ तऽ दिन राति अहाँ खेले कूदसँ जुड़ल आदमी छी, तऽ ओहनो बुझबै जे को सर्टिफाइड आदमी छै। अहाँके टी आर मे देने छी, टी आर मे की देने छै बुझि कऽ नहि साथी सब जे भरलकै। हम कहबै सबके मिल कऽ एहि कार्यक्रममे सफल बारह। अगर देखै छै हमरा अपने एहिके मार्फत कहै छी जे जते साथी सब एहिमे भरने है सब जिलामे वाच करऽ ई कार्यक्रम होइ छै कि नहि होइ छै, होइ छै तऽ चलऽ साथ भऽ कऽ ई कार्यक्रम सफल करै छी आ बिहानो दिनमे सबके मिल कऽ सफल करऽ पड़ै। प्रदेश सरकार किछु ने किछु उद्देश्य के साथ ई कार्यक्रम लेने हेतै जी। जेना प्रदेश सरकार कहै छै जे हमसब अपने प्रदेश प्रहरी गठन करब, ओहिमे 50% महिलाके रखबै। अपने सब कहै छी जे हमसब अनुशासन, तकर बाद खानपान केना करी, कखनी खाए कखनी पीबी, सेहो सब सिखबै छियै। प्रहरियो संगठनमे ई बात सबके मायने रखै छै, अनुशासन, कति बेला खाने, के खाने, होइन, शरीरलाई कसरी तन्दुरुस्त राख्ने। तऽ प्रदेश सरकारके तऽ ओहो गोल मीट करै छै जी। भले ही 15 दिनमे कोनो लड़की बौना फाइट भऽ कऽ केकरो ढालि नहि सकैए, लेकिन जे एम छै, गोल छै प्रदेश सरकारके, अपने प्रदेश प्रहरी बनाबी, ओहिमे 50% बेटिएके राखी जी, ओहिके तऽ सेहो मीट करै छै। ई सब बहुत बढ़िआँ की बुझाइ छै प्रदेश सरकारके ओहो योजना छै कि की अपनेके की बुझाइ? बहुत नीक छै। हम कहने ने अइया की है, सबसँ पहिले महिलाके खेलकूदमे सहभागिता न्यून छै। हम महिलाके खेलकूदमे केना बढ़ेबै? खेलकूदके मार्फत बिहान ओ निर्धय केना बनतै? बिहान तऽ बहुत अहाँके महिला सब तऽ अहाँके जागीरोसँ वञ्चित होइ छै, लाजसँ रहसँ जागीरो नहि करऽ चाहै छै। लाजसँ नाटक हम कहियो गाँवमे एगो फसलमे किछु कीन कऽ लाए अहाँके महिला अपने जगह तू नहि जायत। हमरा अहाँ गाँव घर प्राय होइ छै, मार्केटमे तऽ की हिनका निकलै छै प्राय। अहाँके हिनका गाँव घर जेबै तऽ घरमे अहाँ कथी कथी जे हेतै तऽ कते साल घरमे रहै छै, हम अहाँके कोइ देखबो नहि करै छी। नहि हम अहाँके जे प्राय हमर समाजमे ई छै, ओ विकृत चेंज केना होतै, अपने आप सक्षम केना हेतै? बिहानके दिनमे महिला प्रशिक्षक अहाँ खेलकूदके जे नियुक्त करऽके बात हेतै तऽ कहाँसँ लेबै? के करतै महिला प्रशिक्षण, के देतै? को सवाल हमरा लगै कि महिला प्रशिक्षक नहि लए उपयुक्त हुन्थ्यो। हमसब महिला प्रशिक्षक छी अहाँके बाहरसँ, सलाहीसँ, रौथरसँ, काठमाडौँसँ, पोखरासँ हमसब मङ्गेने छी, प्रशिक्षक दऽ रहल छी। बिहान अहिएके हमर बेटी जे से प्रशिक्षण लेतै तालिम, तब ने ओ प्रशिक्षक बनतै। बिहान प्रदेश सरकार अहाँके जागृतके लागि जैसे वैकेंसी खोलतै, बिहान 25टा अहाँके महिला कोटा रहतै, तऽ हमर कोन बेटी सक्षम है जे बिहान कराते ब्लैक बेल्ट, बिहान करातेके प्रशिक्षक लड़तै, बिहान वॉलीबॉल प्रशिक्षणमे लड़तै, एनी कोनो गेममे ओ प्रशिक्षकके भूमिका निर्वाह कऽ सकै छै। तऽ ओहिके लागि तऽ हमरा तैयारी करऽ पड़लै ने। बिहानके जे बहुत अहाँके किशोर सब है, अथी सब अहाँके युवा सब छै जे बेरोजगार है, अहाँ लागू वस्तुमे फँसि रहल छै, ओकरा ओहो एकटा ओहिसँ रिटर्न बैक लाबऽके तरीका छै अहाँके खेलकूद। बिहान अहाँके महिला सब जे अस्वस्थ होइ छै तऽ ओहो पहिले हमरा तैयारी करऽके छै खेलकूद। ओहि खेलकूद अहाँके कोन दृष्टिसँ हम लै छियै? हमरा सबके बहुत दबाव, हमसब जे व्यक्तिके बात करै छी, हमसब बहुत दबावमे खेलकूदके तरफ। हमरा सबके जे खेलकूदमे जे होइ जेहन खेलाड़ी रही, ओहन हमरा सबके प्रोत्साहन मिलऽ चाही, नहीं मिलल। आबऽ वाला खिलाड़ी के तो मिलऽ पड़लै, हमसब दुखी पेली, हमसब ओहिसँ वंचित भेली, हमर खिलाड़ी सब तो मिलो। हमरा तो अभी खुशी लगैया आ धन्यवाद देवा जाइ छै प्रदेश सरकार के, खेलकूद में कतै ने कतै अभी बहुत ध्यान देने छै आ टाइम टाइम पर खिलाड़ी सहयोग करै छै। खाली गप मार के चाहबी हम जे खेल में काम चलाए, ई खेलकूद में गप मारे काम नहीं चलै छै, मैदान में देखाबऽ पड़ै छै, रिजल्ट देखाबऽ पड़ै छै। बिहान हम जैसे कहबी हम प्रशिक्षक छी, प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष छी, तऽ प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष 8 जिला में आके होय पड़ै ने खेल खेलकूद, कि एगो दूगो जिला में भऽ गेलै प्रदेश गठन कर लेलियै, भऽ गेलै प्रदेश अध्यक्ष, जिला में अहाँके एगो दो भऽ गेल, 5 गो खिलाड़ी नहीं है, आब जिला के अपन एगो हकबंदी भऽ के रहै छी। हम इहो के चाहै छी अपने सबके ओहन चीजके वॉच करू। हमर अहाँके पिराई चौकमे ऑफिस है, ओहिठाम अहाँके निःशुल्क रूपमे अहाँके डेली ट्रेनिंग करै छी। अहाँके हम 5 लाख के यदि मैटर ही कीन के लेने, ओहि मैट पर हम अहाँके बच्चा सबके अहाँ ट्रेनिंग करा रहल छी। ओहिके साइडमे अहाँके घर भाड़ा न हमरा प्रदेशसँ मिलल, न कोनो खेलकूद संस्थासँ मिलल, हम व्यक्तिगत मैनेज केली आ निःशुल्क रूपमे ट्रेनिंग। ओही ऊपरीमे अहाँके 10 हजार के भाड़ा हम देने रही घरके, आ ओही विधिमे अहाँके ट्रेनिंग करै छी। से शायद जते अपन अग्रज सब सबके अवगत छै ओहिठाम। कार्यक्रम के अंत में छी 15 दिन के आत्मरक्षा तालिम एखन धरि के जे अपने सबके गतिविधि है, अपने सबके परिश्रम एखन धरि के आ प्रदेश सरकार के एम हम सही में जो पूछी तो कते परसेंट मीट केने छै? प्रदेश सरकार के ई मीट 100% मीट छै। जे अपनी अभी के जे कार्यक्रम छै लेने आ एहिसँ पहिले चर्चा छै बेटी पढ़ाओ आ बेटी बचाओ, ई जे वितरण सब भऽ रहल छै, हम कहब ई संग संगे जाय वाला कार्यक्रम छै। हमर बेटी स्वस्थे न तऽ बिहान साइकिल हाँकि के पढ़ जेतै केना के, तऽ हमर बेटी के स्वस्थ होय पड़लै ने, सब परिवार स्वस्थ हेतै, है ना। हमर बेटी स्वस्थ रहतै तब ने हमर बेटी साइकिलो हाँकि के जैसे पढ़ऽ लागी, तब ने मेंटल हमर स्वस्थ रहतै। तऽ ई हम एक बार एहि कार्यक्रम के लऽ कऽ अपन मुख्यमंत्री जी लग हम आग्रह रही कयने जे एहन कार्यक्रम एहि प्रदेशमे लागऽ पड़लै। हमसब ई आइ लेलक प्रदेश सरकार, आइसँ 5 साल पहिले से कार्यक्रम हमसब कऽ रहल छियै, जे विभिन्न नहि स्थानीय गठन भेल ताहिके बाद स्थानीयसँ, नहि तऽ हमसब अपना क्रांति संघ द्वारा कोनो कोनो स्कूलमे जाकऽ 2 दिन 4 दिन ट्रेनिंग करियै। तो हमरा सब की लक्ष्य रहे जे बिहान खेलकूद के प्रचारो केना होते, हमर खिलाड़ियों केना वृद्धि होते, समग्र में प्रदेश नंबर 2 के खेलकूद के विकास होय, विकास होय, सेहो एकटा। जी जी जी। तो हम एगो चीज बीच में हम जोड़ दिया चाहब जे आइ हम सब टीम छियै, जे हमरा सबके एगो जिला में 4 टा कोच के हम सब व्यवस्था रहे, 8 गो स्कूल के कवर करऽ के। अभी हमारा एगो जिला में 6 से 7 आदमी कोच केने छी। धमसा जिला में अहाँके 10-11 आदमी के छी हमसब परिचालन केने, जे सब जगह स्थानीय है लोकल है तऽ ओ सब चलि जाइ छै। हमसब अहाँके एहिके अनुगमन रूपमे 3 आदमी के टोली छै, 3 आदमी अहाँके 2 डिवाइड केने छै। अहाँके जेना महोत्तरीसँ लऽ सप्तरी तक लऽ अपने नाम सुनै छै एहिठामके हमर वरिष्ठ प्रशिक्षक छै मोहम्मद असर खान, जे उनका छै अहाँके महोत्तरी जिलासँ लऽ कऽ सप्तरी तक लऽ अनुगमन जिला करऽ लागी, आ सप्तरी सिरहा सर्लाहीसँ लऽ कऽ पारसा तक लऽ छै अहाँके जे प्रमुख प्रशिक्षक छथि हमरा सबके क्रांतिके जे सुभाष काफले, जे उनका जिम्मा छै जे ओ अनुगमन डेली 2 टा गाड़ीसँ अहाँके डेली अनुगमन राउंडिंगमे रहबे करै छै। ओहिके साथ साथ अहाँके एहिठाम एहि प्रदेशके हमरा जे अनुमान छै जे बहुत एउटा वरिष्ठ चर्चित गुरु छथि आ बहुत सीनियर छथि जे श्रवण आचार्य जे गुरु छथि, जे उनका जिम्मा छै जे पूरे प्रशिक्षकके कमांड कऽ देनाइ, सब जगह राउंडिंग करै छै, जे जे कुछ कुछ नया नया टेक्निक देखा कऽ ई एना करू कहि कऽ। हम अपन साथ साथ बीचमे हम अपनोसँ सभे जगह डेली कहली ने, कहियो काल फील्डेमे खेनाइ, फील्डेमे रहनाइ, कोइ ओहे रहली कोइ ओहे रहली, मतलब घरे आइ 15 दिनमे हाँ नहि भए गेल 2 दिन घरे आबि सुतल होबै हम राउंडिंगमे। हाँ हमारा साथे एउटा चैलेंजिंग एउटा भेलै आ बहुत कम समय भेलै, 9 गते के एग्रीमेंट होनाइ, 10 गते पूरे स्कूलमे परिचालन होनाइ, 24 गते इन करनाइ, समय में एलै पूर्व तैयारी कऽ कयल हेतै तऽ आओर नीक हेतै। एकदम एकदम ई और आग्रह छै जे 15 दिन नहि या लगातार होइ, जे प्रत्येक लगातार होइ, एकटा पूर्व तैयारी कऽ कऽ योजनाबद्ध तरीकासँ आनल जाय एकरा। जी जी जी। अपने के अमूल्य समय के लेल बहुत बहुत धन्यवाद। जी जी बहुत धन्यवाद जे अपने मौका दिला आ अपने के मार्फत जे पूरे समाज में युवा पीढ़ी में और किशोरी हर सबके जे हमारा सबके सुनाबऽ के जे अवसर देलियै ओहू अपने के अपन टीवी परिवार के बहुत धन्यवाद। दर्शकवृन्द, कार्यक्रम अपन सरोकार में आजुक हमरा सभक अतिथि छलखिन जनस्रोत विकास केन्द्र जनकपुर धाम के अध्यक्ष एवं कराते के एकटा कुशल प्रशिक्षक छथिन, नेपाल क्याकोसिन कान कराते संघ प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष सेहो छथिन बैजनाथ यादव जी। हिनका संगे बातचीत भेल जे हिनका सबके नेतृत्व में एखन प्रदेश सरकार के सहयोग में प्रदेश के 8 जिला के 8-8 विद्यालय के 64टा स्कूल में छात्रा सबके वा कहीं बेटी सबके आत्मरक्षा वा कहीं फिजिकल कराते टेक्निक सबके विषय में आत्मरक्षा केना कयल जाए, अपना पर कोनो समय आयल आपद विपद वा कहीं आक्रमण के केना के तत्काल रक्षा कयल जाए, ओहिसँ सुरक्षित केना भेल जाए, आत्मरक्षा तालिम प्रदान कर रहल छथि सब। प्रदेश सरकार के ई काज के अन्य प्रदेश सबमे सेहो सराहना भऽ रहल छै। कार्यक्रम के निर्धारित समय सम्पन्न भेल। फेरसँ दोसर श्रृंखला में विशेष व्यक्तित्वक संग उपस्थित है। एखन के लेल अपने सबसँ आज्ञा चाहब। नमस्कार।